माछ पथार लागि गेल। बाँटू आब, देखै छियै बाहर निकलैया। बाँटू बाँटू, खद खद करै छै इहोमे माछ। देखियौ हैया शुरू भेलै आब, एक नंबर। हाँ, नजरिमे टिका लेने छै जे उम्हर भी आ लेत भी घटे गप मारैया। बस आब फेकियौ आब एकरा सबके, सब उठा उठा कऽ। देखियौ हैया पलटऽ दियौ छै। बस एकोटा माछ बड़का नहि देखायल एखन तक जुआयल, वएह फड़फड़ाइ छै खाली। छै माछ खूब, लेकिन छोट छै। ए देखी ने, वाह, डमरू आ खाली बिघटे छै। आइ तक हम बिघट नहि खेने छी, माटि जेना माछ छै, साफ बेकार माछ छै। कते आदमी उगतायल हेतै अंदरे अंदरे माछ पर नाम, आ कते लोहियोमे इमेजिन कऽ ए सबटा बाहरे निकलि गेलै। जा जा, जते राखै छै सब निकाले दै छै। खाली बिघट, खाली बिघटे छै ये। हाँ, ये क्यों मातबर जखन रेट बढ़ि जाए तऽ सीधे भीड़ खाली। 150 200 रुपये माछ रहै छै तऽ खूब बिकाइ छै। 1 किलो से जे माछ नीचा छै से 150 रुपया, आ 1 किलो तक से ऊपर 200 रुपया। ई रेट गाँव के फिक्स छै, भीड़ ओही के छै। ना सरकार कोटा वाला चाउर मारै छै, ना कुमारी वाला माछ बटै छै सस्ता। बस फेर लऽ कऽ एतै ने हप्पामे। बिघट लेकिन पैघ पैघ छै। नहि खो, चलि जो घर। हँ, हमरा नहि लैके, हम नहि लिखबै दियौ। ओहिमे छिटते अबै छै माछ। अगर जिंदगी छै 2 दिन के, 2 दिन के 2 घंटा में पार। बस आब बजा लिअ पंडीजी के, पंडीजी के बजा लिअ, आब बजा लिअ पंडीजी के। से देखियौ जमा करै छथिन। माछ देखी ने केहन लागै छै, पथार जेना हैया। एहन माछ कोनो गाँव में पथार पथार लागल छै पूरा। एतेक माछ कोनो गाँवे में नहि निकले। अखन जे कि अनबो नहि केलकैया, एखन जे कि कते पानि मे आधा नहि, आधा से बहुत कम अनलकै। गाँव के खद खद करै हैया। जमा करबै आब। कखन के कॉपी खा के घर चलि। बाप रे बाप, आओर देबी? हाँ, अभी और देबे। आब अखन रह दही। देखियौ एते माछ एतऽ छै जमा कयल गेल छै, आओर इम्हर आब लोक सब पहुँचनाइ शुरू भेलै। अखन जे कि ई बड़का वाला में हाथो नहि लगलैया, ई खालिए छै, ओहिमे ओते छलैया। के एकोटा माछ के पहिल बर्थडे नहि भेल छै, केक नहि कटने छै, सब 1 साल से छोट छै, सब माछ 1 साल से छोट छै। बिघटे कनी हुआ एकटा हुआ छै, हुआ के पकड़ के राखो एहिमे। बिघटे से पैघ है कनी। बिघट सबके भऽ गेल छै, 3-4 साल के छै, मूड़न तुड़न भेल। जमा करू। नहीं बिघट एहिमे देखियौ पहिले, अहूँ से लम्बा छै, निकाल दियौ। नहीं एहिमे बिघट, बिघट जल्दी बढ़ै छै से। हाँ देखियौ जमा कला सबटा। ए हैया भागै छै कुदि कुदि कऽ, हौआ ओहिमे चलि गेलै, हैया कुदलै फेर ओहिमे चलि जाइ छै कुदि कऽ। हटऽ हटऽ कनि। देखियौ आब देखियौ, ए सब उड़ै छै माछ। देखियौ भैया आब छोटकी माछ सब ऊपर भऽ रहल छै, छोटकी सब खद खद कऽ रहल छै, बड़ माछ। देखियौ जमा करू जमा करू। रहु नैनी छै कहाँ? रहु नैनी छै कहाँ? वाह देखी ने खाली माछ। उठाबऽ एहि बेर एका। देखियौ अखन ओहिमे मेन मारि हेतै, ओ बड़का वालामे जाहिमे माछ पैघ छै ने बिघट। हाँ, ओहिमे हेतै झगड़ा, एहिमे चांस नहि छै। एहिमे नहि चांस छै झगड़ा होइके। सोचते कि इएह में बड़का बड़का रखने छै। पथार लगा देलक। देखियौ माछ ई एखन एतऽ 25% नहि राखल गेल छै, 75% अन्दरेमे छै, तहन ई हाल छै। पाइ गिने वाला मुंशी हुए आ नाम कहे वाला हुए आ हल्ला करे वाला हुए, तीनू एके फ्रेम। हँ, आ पंडीजी पिनकथिन तऽ झगड़ो फँसि सकैए, एकरो टेंशन। पाइ लेना रहैया उजला धोती मातबर सन, नाम पुकारना है जगदीश पंडीजी, हल्ला केनहार उपेंद्र साह, उपेंद्र साह से सब अहाँके तैयार छै। भऽ गेलै, आब रह दे, बटाओ दही ने आब रे, एक बेर आरो। बाप रे बाप, थकिया देलकै धऽ कऽ। हँ, नजरिमे टीका लेने छै जे उम्हर भी आ लेत बिघटे गप मारैए। हँ हँ, पैघ बिघटे छै ने, बिघटे पर जोर केने हैत। छै साइज बिघटे के छै। तऽ खाली बिघटे पैघ देखाइ छै। ई नैनी राजू दी। चलू हो, बस आब रह दहक। आओर हेतै हौ, भऽ गेलै ने? चलू बटनाइ शुरू करू, बटनाइ शुरू करू। आब माछ पथार लागि गेल, बाँटू आब। देखै छियै बाहर निकलैए, बाँटू बाँटू। बाँट देखियौ, खद खद करै। ओरिया कऽ दियौ, उम्हर कऽ ओरिया कऽ दियौ से। देखियौ आब जमा करै छै सबटाके माछ। देखी ने, खद खद करै छै माछ। जमा करू, जमा करू, जमा करू सबटाके, जमा करू। कॉपी डायरी निकलले, एक नंबर कहियो आ धाइ से एक नंबर कहू ने। वाह, सब अहाँके देखियौ, वएह गर्मी बहुत छै, झगड़ा के माहौल तुरंत भऽ जाइ छै। देखियौ हैया शुरू भेलै आब। एक नंबर दुर्गा स्थान में हमर सबके छागरो चढ़ै छै तऽ एक नंबर दू नंबर, आ माछो में एक नंबर से लऽ कऽ 10 नंबर। चलू हो, शुरू करू, शुरू करू। एक नंबर के भऽ गेलै। सिस्टम देखियौ। दुर्गा स्थान। हाँ, चूना दियौ ने ओकरा। हौ ले, है लऽ ले। ठीक छै, ठीक। 2 किलो से बेसी भऽ जेतै। पाइयो कते के बाबू के नहीं रहे छै। भऽ गेलै। 2.5 किलो 500। हाँ, बाजू बाबा। गणेश। कोन माछ लेबै बुआ तो? फेर आबै ने गाड़ी से। 4 बजे में आबिए। माछ ले अहाँके इम्हर भीड़ देखियौ। आब सब माछ पूरा अलगले बम, आब सब माछ ऊपर आबि गेलै। देखियौ सबटा माछ ऊपर आबि गेलै। आब खाली मूड़ी देखाइ छै माछ। खद खद करै छै इहोमे माछ। हँ, खूब माछ छै। साँस लेबऽ पड़तै एकरा, साँस खींचैके व्यवस्था। ए, कते माछ छै! हँ, क्या नहि टच कऽ सकै छै, लेकिन हाथ महक तो छोड़ि दे। वाह, इम्हर अहाँके इम्हर ओते निकालि देलकै यऽ माछ, तकर बावजूद एते माछ छै। तकर बाद एते माछ। आब देखियौ, भीड़ देखेबो नहि करत माछ कतऽ छै। देखै छियै, सबके टकलू के ऊपर देने कैमरा लगे पड़ै। इम्हर अलग हुजूम, इम्हर अलग हुजूम। आब कथी लए मारि फसल छी? माछ रखबो करथिन से कहै छथि। बौआ, तो है नंबर। एकटा कनि पैघ करतै कतऽ? हो गुजन, हो, 2 किलो आओर दहन। नहि, आब नहि, अखन हेतै पैसा के देबऽ दे। 2 किलो दहन ने, जादे पाइ दै छियै। हौवे, हौवे, बड़का हौवे छै एकटा। हँ, दहक। अरे भाई, एह, बेसी भऽ जाय। नहि बेसी होतै। ओना नहि करी माछ, 10 क्विंटल माछ है कि नहि करी माछ काल्हि जिया। देखियौ माछ। आता दूगो दऽ दहन। ओ दे, ओ दे। भऽ गेलै, दियौ ने, आब तोलऽ दियौ ने। ए, कतऽ छलियै तू एते कालसँ? सुतल छलै। हँ, ई पार छलै ई। पहिले रेट होवा देहक। आब के बेटी जो रहल। 5 क्विंटल अगर घीच दे माछ के तऽ ठाढ़ नहि भेलै, तते माछ छै एहिमे। दै छै, 19 तक चलि। हँ, 5 क्विंटल माछ हेतै कमसँ कम एहिमे एखन आओर। कथी? पूरा उम्हर तक छै, अंदर तक। आब सबटा माछ मरि गेलै। 400 रुपया आओर दऽ। तन्ने रहना भाई। हँ, छोड़ि दियौ, रुकि जाउ। तोला दियौ। कहाँ गेल हो? लिख ले लो। की नाम लिखेतै यौ? नोट लिखू ने। ए, नम्बर दै, एक नम्बर दै। चल ले। इहे मोटका सेहो देखै छी। ई डंडी हमर सबके तोड़ि देलकै ये पैसा। भरू, भरू। अभी ना मेरे मुंह तक। हँ। जाओ जाओ, एगो माँ दियौ ने। हँ, एकटा नहि, डेढ़ गो छै। नम्बर दै के दै। अरे, नम्बर से नम्बर। हम देखा दे, रुका, मेरा ताका ना। हँ, हल्ला भेलै। दै छियै माछ, हम दै छियै। हँ। लगल अहाँके नाम पर राकेश कुमार सिंह। हमे फंस के हल्ला हेबे करतै। दुर्गा स्थान के पोखरि के हल्ला नहि। बिना लेने चैन नहि लगै छै। राकेश कुमार सिंह। तोरा देबो माछ, तोरा तोरा देबो माछ। हट। नाम, अगला नाम की छै? नाम देखियौ। कतऽ से बजलहुँ बाबा यौ? भैया के उत्तर लेने छथिन ना भैया। ई बात के छै? चंदन राय। चंदन नाम के छै? लगले हो, आगा बढ़ू। संतोष। तऽ भऽ गेलै, बेसी काल नहि रुकबै आब, कियाकि झगड़ा झंझट होइ छै आ रौद बड्ड छै, घरो जेनाइ जरूरी छै। बाँकी गाममे माछ देखै छियै कते होइ छै? जबरदस्त माछ होइ छै हमर गाँवमे।